श्री सीताराम। हे भगवान, हे भगवान। आय पंडित जी, अगर 10 टका रहती तऽ हमहूँ एतियै ओहि गाड़ी पर चढ़ि के, लेकिन अखनी तक ओ कहलियै टेम्पू वाला के, 5 गो रुपया छै, दै छियौ, नेने चल, लेकिन नहि चढ़ेलकै। तोरो नीक नहि हेतै टेम्पू वाला। पंडीजी लड़ैत कहुना तऽ चलिए जेतै घर, लेकिन तोरो भगवान नीक नहि करतह। श्री राम, जय राम, श्री सीताराम। आर तोरी फोन ककर चलि एलै? आब फोनो तखन कोइ बातो बुझे तब ने। जा, ई तऽ हमर पंडिताइनके फोन छी। हेलो, हँ पंडिताइन, हँ बोलू, की बात? ए धू तोरी, अहाँके हर समय फोने इएह चाही, उएह चाही। पंडित जी आदमी, आब 10 गाम कतहु छियै, रास्तामे लड़ैत लड़ैत हमर हालत खराब भए गेलै, अहाँके ई चाही आ ओ चाही। हँ, तामस नहि उठतै तब? गर्मी छै एते आ तब फोन करै छी। हर समय अहाँके सामनामे पंडित जी रहैके चाही। बाप रे बाप, एको बेर पंडिताइनके हमरा बिना कॉल नहि अछि। एना लोक करतै? लोक सुनतै, की कहतै? हँ, तऽ की 10 मिनटके बाद हम बैठ कऽ कतहु ठण्डामे अहाँके फोन करै छी। हँ, लिअ, ठीक छै, लिअ, राखू। आब एहिठिना बैठ कऽ किछु देर आराम करै छी आ भजन गाबै छी। सोने की दान दूंगा मुनिराज, मलते मलते कभी हाथ ना थके हैं, मेरे दान करते करते कभी हाथ ना थके हैं, मेरे दान करते करते। सोने की दान दूंगा मुनिराज, मलते मलते मेरे हाथ ना थके हैं, कभी दान करते करते। श्री राम, श्री राम। हे भगवान, बहुत ठंडा छै। वृक्ष तर बैठ के कुछ देर आराम करै छियै, ओकर बाद चलबै एहिठामसँ। आब एहिठामसँ कुछ देर बाद जाकऽ फेर जिरेबै, तकर बाद घर जेबै। एहिठाम कुछ देर आब सुति रहै छी। जय श्री सीताराम भगवान। अरे तोरी, फेर पंडिताइन के फोन एलै। पंडिताइन तऽ आग बुबुला हेतै हमरा पर। हेलो, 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 टावर काम नहि कए रहल छै। हँ, हेलो पंडिताइन, हँ, हेलो, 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 आवाज नहि आबैया, टावर काम नहि कए रहल छै। रो रुकू, ये गाछ पर चढ़ि के देखै छियै टावर एतै के ना। टावरे ने आबै छै। हेलो, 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 बहुत डिस्टर्ब करैया पंडिताइन रहू। ऊपर जाइ छियै, गाछ पर चढ़बै तऽ पर तऽ टावर जरूर एतै। टावर तऽ आबैके चाही गाछ पर। अरे ओ, टावर पकड़तै ने। आब ऊपर एलियै, आब तऽ टावर पकड़बै। आब तऽ पंडिते ने हमर धाँय धाँय बात हेतै। हँ, आब एलियै ऊपर। हेलो, हँ हँ, बोलू। हँ, आब आवाज आबैए, सुनै छियै। हँ, की छै? बाजार जेबै घुरै लए? हँ, तऽ हम कुछ देरमे आबि रहल छियै, तऽ अहाँके लए कऽ जेबै ने। ए बड़ी ऊपरमे चढ़ल छै गाछ, बोता आबै छै टावर। आब तऽ धाँय धाँय बात होइ छै हमरा अहाँके, आब कमी नहि हेतै। जे जे बोलना ये बोलू। लिपस्टिक हँ, कीन लेबै, कीन नहि आब हम। हे, एकटा लेना छी अहाँ से बिना पूछने कहलियै, हमर पंडिताइन लगे तऽ बड़ी बढ़िआँ लिपस्टिक लेने छियै। हँ, आओर की? टिकली? हँ हँ, लए लेबै, टिकलियो लए लेबै। आ ओ अथियो लगा लए लेब, मुँहमे लगबै वला, जैसे गोर होइ छै उज्जर। हँ, फर लबरी, हँ, लए लेबै लबरियो। हेतै हेतै हेतै। हँ, आ कथी तेल? हँ, तेलो लए लेबै, महकै वाला मटिया तेल। ए मटिया तेल नहि, ओ देहमे लगबै छियै अमला तेल। आ तेल लगेबै तब ने दू गोड़ा के मेल हेतै। हँ पंडित, हँ और किछो लेबै? हँ हँ, ओ लए कऽ हम जेबै ने। अहाँ टेंशन कथी लै छी? भारत करिएबै की, आने लिए टेंशन। हँ हँ, हेतै। हँ हँ, रिबन। हँ, रिबनो लए लेबै। हँ, ठीक ये ने? हँ हम आबि रहल छी। क्या छै रे? क्या छै तोरे? ए, की भेल अहाँके? रे, कखन से ऊपर बैसल छै रे? हम तऽ बड़ी काल से बैठल छी। बड़ी काल से? हाँ, फोन कर छै पंडित आनि के बैठ के। की भेल अहाँके? कते देर से बैसल छै ऊपर? एक घंटा से। एक घंटा से? हाँ। किछो देखबो कैली? हम किछो नीचा कहाँ उतर। हम तऽ नीचा फोन उतर। करे दियै तऽ उतर। देखबै उतर। की नीचा उतर। ओ लोक सब, ओ दौड़े जा जा, ओ लोक सब। ए, हम किछो नहि केलहुँ। हम पंडित आनि के फोन कर दियै। लोक के कथी हल्ला कर छियै? हम बैसल छलियै, चारो पीने छलियै आ तो एक घंटा से कोना पीने फिरैत छलियै। रहियै तऽ हम नहि देखलहुँ, तऽ अपन फिरलियै तऽ हम अहाँ से फिरब। ओ लोक सब। की भेलै? ए, की भेलै? की भेलै? फिरबै आज हम। देखू तऽ, हम ओतऽ निकसार करे ला बैसल छलियै आ ई एक घंटा से ये मोबाइल लेके एहि पेड़ पर चढ़ल की ने की करै छलै, हमरा बुझाइ हम वीडियो बनाबै छलै। की जाने गेलियै। हम घर वाली के पंडित आनि के, रे सुन, हमर बात पहले सुन। तू रे पहले बात सुन। बाथरूम कालर करल तऽ तू वीडियो ए, बना। पहले बात बुझने रे। जी क्या? रे बात बना के गाछी ताछी में अरे। लड़की मौगी सब झाड़ा फिरे छै, ओकर वीडियो बनाबै छै। हाँ? मौगी वीडियो केना बनाबै छौ? वीडियो केना बनाबै छौ? हाँ? मार। ओकर वीडियो केना तू बनाबै छौ? जा, मोबाइल लाबा, मोबाइल लाबा। हाँ? ए, रुक ना रे। वीडियो बनाबै छौ सुन ना। पंडीजी के अरे कपड़ा मौगी पहिन के के पंडीजी भऽ गेलो, पंडीजी भऽ गेलो। रुक ना रे। तू पंडीजी केना भऽ गेलो? वीडियो बनबै अरे छौ? बात बुझी ना रे। पूछू ना। वीडियो बनबै छौ? पूछियो ना की करै छलियै। हमर बात बुझबी ना? बोला, की कहै छौ? ई मौगी के गोर देखै छी तऽ हमरा पीटै छी तू। कहै की छलै? हम ओहि पर बैठ के देखी, तू पंडितन के मोबाइल में पढ़ल छी ना? हाँ। हम अपना कनिया के फोन कर छी, आबी कतऽ हक लकै, हम की जाने के लिए। ई तू नहि बुझै छ कि ई लेडीज सब, लड़की सब आबै छै तऽ शौचालय करै लए? तऽ शौचालय तऽ हम ओकरा नहि देखलियै। पेड़ पर चढ़ा कऽ तू देखै छ? टावर नहि पकड़ैत रहे तऽ ऊपर गेलियै। निहारैत रहै छ। चलो, ककर बुझ ना के बात। छै सामान? रे, टावर पकड़ाबै लए गेल रहियै। हैया, रुक जा ने, देखै छियै। देख। बदर खसुआ। कोनो से आबै छी आ बाबान के पीटऽ लागै छी। पेड़ पर की करै छलियै टुनकी वाला बाबा? कनिया के फोन करैत रहियै, नंबर नहि पकड़ैत रहे, टावर नहि रहे। अच्छा, पेड़ पर तू फोन करे जाइ छै चढ़ के? वीडियो टीडियो ए, ते में तोरा एको से गो नहि है। नीके कनिया छै हमर। वीडियो सब तऽ एको गो नहि है। करै की छलियै? ताहिमे भी फोन करि रहल छलै। फोन करै छलियै? हँ। कतऽ कहाँ आबै छी, हगै छी। चलो, अपना पकड़ा अन्ना मोबाइल, लगबै मोबाइल छी हमर। पकड़ा। जा, निकल यहाँ से। तोरा बुझ गेलियै, मौगी के दलाली आदमी छी तू। मौगी के दलाली एको किया? बेर हमर बात बुझली? आ पीटा लगली, धोआ लगली, कथी छै? हम जे बुझै छ, एहि गाछी में लड़की या लेडीज सब आबै छै तऽ एहि गाछ पर चढ़ि कऽ मुंह निहारैत रहै छै। तोरा वोट- कथी देखैत रहै छ तू? तोरा वोट दऽ के प्रधान पंची बनेने रहो। चल, निकल यहाँ से। मारली निकलो। ठोका। नहीं तो और पिटा जब, निकल यहाँ से। तोरा भगवान और नीक अहूँ नहि कनि जे करतौ। बैठे छी तऽ देख सुनि कऽ बैठू। घर में टॉयलेट ठीक छै? बना लेबै तऽ नहि हैत? घर में एते सरकार पैसा दऽ रहल छै, पैसा खा गेलियै की? आ केरा में बैठे छियै, बांस पीठ में, आम गाछ तर में मारबै, पंडित जी खियाबै छियै। ओ बाथरूम बना लेब से नहि हम हैत? आदेश ताकब, राम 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 श्री सीताराम, एहने काम हम करब। पंडित जी के कोई गलती नहीं छै। मंगनी में बेचारा पिटा बेकार देलियै, में मारि पैजामा खिया लेलकै। पतलूम ढील भए गेलै, पेंट में पेशाब भए गेलै, एहन मारि मरेलिया। अहूँ कनि बाथरूम बना लिअ, ठीक छै? पैसा मिलल उ की कलियै? घर में खा गेलियै की? खर्चा कऽ देलथिन। बस, भऽ गेल ने? लेकिन जाओ। आब कोनो विधि से घर में शौचालय बना लेबै की। बनेना जरूरी छै। तऽ कनि कनि से बचि गेलियै ने। तऽ? तऽ पंडित जी के जगह दोसर छौड़ा जे लबड़ा रहिती तऽ हमर अपन वीडियो लोक बना इज्जत अपने बचबै छै ने। ठीके छी लिअ।